सब धीरे धीरे दोकानमे कमले जाइ है। कोन सामान सब कम भेलै, कनि लिस्ट बना लै छियै। कऽ तेल कम भऽ गेलै, बिस्कुट जे है नहि। वाला मेरी गोल्ड लिखै छै। ओकर बाद जे है सर्फ है, सर्फो एक्सेल खतम। एते पूँजी लगबै छै, ताहि दुआरे कहै कि गाँव घरमे दोकान कतबो रुपैआ लगा देबै, गाँव घरमे दोकान खोलि देबै, लेकिन एको गोटा बस सब तऽ उधारिये उधारीमे चलि जायत। कॉपी कलम। ये मंगला बुआ। की भेल भौजी? कहले कि कुछ सामान लैके छलै। नहीं भौजी, हम सामान सब नहीं देब। देखै छियै, दोकान हमर खाली भऽ गेलै है। कुछो नजर में आ रहल है? कते पैसा फंसेन छलै? 50,000 रुपया फंसेन छलियै। ये बौआ, अहाँ तऽ एना नहि बजै छी कि ने, जेना कि लगै छै कि जे सब सामान अहाँके उठा कऽ हम ही लऽ गेलहुँ हन। अहाँ पिछला उधारी पाइ देलियै? दैये ने देम, आइ ने काल्हि तऽ दैये देम। अहाँके भैया पैसा नहि भेजलखिन हन, अभी काम धंधा हुनकर दऽ मन्दा नहि देब चलै से सब हम छै। नहि बुझै छी। उधारी पुधारी नहि देब। हमर कनिया देखत, हमरा से झगड़ा करत, लड़ाई करत। अहाँ जाउ। सुनू ने, कहली की फेर हमर हाथ उतरे ना पकड़ू। कहली की एथिन अहाँके भैया, एके बेर सब हिसाब किताब चुका देब। अहाँ पहिले हिसाब के लिए ने एको बेर जे कते पैसा भेलै हन, नहि भेलै हन जे। जा, अहीं गाँव घर के दोकान छियै, आ ओहोमे अहाँ सनके दियो रहिते हुए जे हम एते सोचऽ लगी तऽ भेल। देखियौ, दोकान दौरी में, बिजनेस में रिश्तेदारी के नहीं फरमाइयो। दोकान अलग है, बिजनेस अलग है, आ भाभी या देवर ई सब अलग है। कनि सब छोड़ू। आइयो देवर के रहते जे हम दोसर दोकानदार लगन जेबै से नीक लागत? सुनू ने, दऽ दियौ ने कनि मनिया के तऽ जरूरी छै। ना। एके डेढ़ सए के सामान ले। नहीं, हम कुछो नहीं देब, उधारी पुधारी नहीं देब। अपन जाओ। नहि। दोसर दोकान में अपन लऽ लेब। कोन अहाँके 200 रुपैआ के उधार के लेने छी से रखू ने। अहाँ तऽ एकदम से छी कि जे खाली रजिस्टरे उल्टा ऊपर लागल छै। ये मंगला बुआ, आइए। अच्छा, ई को खाना पीना खैलौ कि नहि? खाना पीना सब खा लेने छी। खा लेलियै? अच्छा, कनिया ये बढ़िया? हाँ, बढ़िया। सुनू ने, दियौ ने, कुटुम बैठल छै घर पर। तऽ आइ लास्ट हम अहाँके दै छी, बुझलियै? जे सामान लैके है लऽ लिअ, काल्हि से हम नहि देब कोनो चीज। बताउ, कथी सब लेबै? कनि चाय पत्ती दऽ दियौ। चाय पत्ती लेबै? हँ, एगो पैकेट। आरो? आ एगो पैकेट बिस्कुट के डिब्बा दऽ दियौ। कोन बिस्कुट लेबै, बाजू। दऽ दियौ ने जे छै से, कुटुम खैतै। मेरी गोल्ड दियौ, हँ। हँ। आरो कथी कहलियै? जल्दी जल्दी बाजू ने, नहीं तऽ हमर चाय कनिया पत्ती देखत तऽ दियौ। झगड़ो करत हमरा से। कि देखने छी, गेल रहियै बाजार पर, बुझलियै? चल, फुकना के दोकान नहीं यौ, ओकरे दोकान से अबियै हन, अबियै कुछ कुछ लऽ कऽ। कए गो लेबै चाय पत्ती ये? यो कते वाला ये दऽ दियौ ने एगो छलियै। 10 वाला है। फाड़ि दे, फाड़ि दे, सरिया कऽ घीचू। एगो फाड़ि दू? नहि नहि नहि, फाड़ियौ नहि, दऽ दियौ छलियै बराबर। लऽ लै छियै एके बेर, कहू देख कि नहि देख कऽ तब। आओर कथी लेबै? आँय, आओर बिस्किट भऽ गेल, चाय खैनी पत्ती। के पुड़िया दऽ दियौ। खैनियो खाइ छियै? ये हम नहि खाइ छियै, अहाँके काका कहने छलखिन ने अबै लए। अहूँ खाइत हो, के देखे गेल? आब तऽ जमाने उल्टा भऽ गेलै। आर कथी लेबै? जल्दी जल्दी बाजू ने। आओर कथी दिन कहलकै रहए धिया पुता हमर, एहिमे से की छियै, दऽ दियौ खाइ वला। लिअ। आ एगो सरफ के पैकेट दऽ दियौ। हँ, आ कहलहुँ की की? ठीक है, तऽ लिखा दिया ने। पहिले लिखाउ ने, कथी सब लेलियै। यो, एगो सरफ लेलहुँ, एगो बिस्कुट लेलहुँ, चाय पत्ती लेलहुँ, खैनी लेलहुँ, आओर कहाँ किछो लेलहुँ? सर्फ भऽ गेल, बिस्किट भऽ गेल, चाय पत्ती, आरो खैनी। बैठल छै बड़ी कालसँ, बुआ फोन करै छै। हँ हँ, आबि गेलियन, तुरते आबि गेलियन। टोटल 240 रुपया भऽ गेल। जाइ छी तऽ। ठीक है। लिख लेब। पैसा लेकिन दऽ देबै, सबटा हिसाब बारी कऽ लेब। अच्छा, दऽ देब। यो कतऽ जेबै अहाँके पैसा लऽ कऽ हमे से चलि आबै सब उधारी खा खा के दुकान पे बैठा देलक। आइयो की ई औरत सब दिन कथी ला आबै छै सामान ले लाबे कि कथी लाबे सामान ले आबै छै तऽ ओकरा हम दू बेर देखलियै हन अबैत सामान लेते तो दू बेर एते चारि बेर एते भरि दिन लेते नहीं सामान तऽ भरि दिन अहाँके वएह एकटा ग्राहक मिलैया और नहि कोइ दुनिया में ग्राहक मिलैया हैं तै नहि बुझाय हमरा अहाँके कहे के मतलब की है हमरा कहे के मतलब की अहाँ दुकान में पहिले घुसा दिअ बाप रे अय्या की हमर बाप अहाँके ई दोकान खोल देलक अहाँके अपना आया रुपया नहीं रहे अहाँ बाप के नहीं रहे रुपया लेकिन कहलक जे तो अहाँ कहलियै हमरा दोकान खोल दिअ हम बिजनेस करब तऽ अहाँके बिजनेस करे ला दोकान खोल देलक अहाँ ई पूरा सामान की कऽ देले देखी के ई बिस्कुट बिस्कुट ई पाउडर ई सब ई सब कतऽ सबटा चलि गेलै हँ सबटा उधारी में चलि गेल और कतऽ चलि गेलै उधारी में अहाँ नहीं उधारी लगबै छै तऽ और कोई दुनिया में उधारी लगबै है तब की करिए गांव घर के दुकान में एनाहिते होई है जब तक उधारी नहीं देबै तऽ कोई ग्राहक एतै तऽ गाँव घर के दुकान में सबटा उधारिये लगे है उधारिये लगे है ना यहाँ नहीं उधारी लगबै छै और कोई दुनिया में उधारी लगबै छै हे भगवान हमरा किछु नहि फुराइया ई मर्दबा बिलटा के सका छोड़ देत कोढ़ी बाटुन की बा कहाँ करे फेर कहै छौ जादे ओना नहि करे तब दुकान छोड़ के भागियो जेबो कर कथी दुकान छोड़ के भाग कथी दुकान छोड़ के भाग जेबी ना दुकान छोड़ के भाग जेबे अपना औकात नहि रहा हमर बाप इनका दुकान खोल देलक अनका चीज में बड़ फुटा नहीं आवे फ्री में दुकान खोल देलको की एते हठा कठा पहलवान के देलको हमरा सब हारे ला कथी ला फ्री में खोल देलको दहेज में तो कुछो देलको रे एकटा खाली दुकान खोल देलको तो बड़का अथी कऽ देलको की तो दहेज में तोरा की कहल दुकान खोल के तो तू उधारी लगा खाली हां ई मांग कथी लावे है सब दिन सामान ले लाबे और कथी लाबे के तो हरदम आवे है मिनटे मिनटे आवे छै ना एक मिनट पर आबै तू ही बैठ दुकान पर हम जाइ छी रह तू ही हाँ तो बैठबे करबो हम तू फिर हाँ करत चला सब काल्हि लिपस्टिक लगा के घर में रहै छै पर लिपस्टिक लगा के घर में रह तोरे तोरा बियाह पर से मेकअप उतरौ ना तो छोड़ भाई नतिया बुलकी लगेने रहै छै आ अथी केने रहै छै फैशन में चूर रहै छै दुकान पर बैठ के देखी ना की नतीजा होई दोसर छोड़ी मगी तोरा बाल निकल लगा लिपस्टिक लगा ना काजर लगा ना बिंदी लगा ना आ हमर तोरा लगल ह तोरा देह जोड़े हो ना देह जोड़े बैठ तू ही बैठ हम जाइ बैठ जो बैठ बैठ हाँ बैठ जो भाग बैठ। पूरा बिल जा के रख देलक सबटा के आ सबटा हिसाब बारी कर ली। टुनकी बा मरकी बा सर धुआ कहाँ करे तन मरे वाला बैठ तू ही चलाई दुकान हम जाइ छी दुकान भूज का सबटा रख देलक बिल जा के रख देलक बिरहा के रख देलक सबटा हे भगवान हे भगवान कुल मार दवा हमरा कपार में सैट के हमरा किछ न पुराया मरकी बा कहाँ करे तन बाप में की हमरा कपार में सैट देलक देखै में खाली सूरत देख देख के धो दक चट दे खाली जादे नहीं बोले तो बीपी हाई भ जेतौ हाँ बीपी हाई भ जेतौ ब्रिटानिया बिस्कुट का मत यात्रा छोड़ दियो नहीं तक पकड़ के बिस्कुट के भाड़ा आबै तोरा भाड़ा चुपचाप रह पहले हिसाब बारी देख ली केकर केकरा तो पाई बाकी है हिसाब बारी जाके देख जाके ली, अथी कर खाली तकादा जाके करही घर घर पर जा जाके ठीक हम जाइ छो दुकान चला ही तू जा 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 रहने तहन अब तू जे केकरो देली उधारी तो तोरे पाती पाती हम दे देबो बढ़िया अच्छा देख लिया चल तो चुपचाप पहले चलो तू आब हम दुकान पर आब हम दुकान पर तब बने तू ही सुबह शाम दुकान चलेबी तू देख लिया सुबह शाम चलेबी बाप रे सब चीज के सत्यानाश कऽ के राखि देलक मर्दावा केहन मर्दावा हमरा कपार में सटि गेल हे भगवान देखियौ तब बाप में हमरा कहै दहेज नहि देलकौ तऽ ताहि दुआरे तोरा दोकान के खोल देलकौ बिजनेस एकरा देलकै करै लए आ तकर बावजूद देखियौ जे ई मर्दावा की स्थिति करै छै हे भगवान ई मर्दावा के कोन कपार में हमरा साटि देलक माय बाप हमरा किछु नहि फुराइ एकटा घरवला लोक के नीक होइ छै सुखले दुखले की स्थिति हमरा कऽ के राखि देलक से किछु नहि हमरा फुराइया हैं ये कथी भेल कथी लेते भन छियै आइ कथी कथी लए भरवाना चाहिए अहाँ क्या बार दोकान आबै छियै से पहिले कहू ना आ ये तो दुकान आबै छै अहाँ हरा शंख छी की हम भीड़ जा हमरा संग छी बजल अहाँ के कोटी सब विचार आबै हमरा देह में भिड़ल नहि करू बुझलियै देह में भिड़ल नहि करू दुकान के पार कऽ देबै कथी दुकान के पार कऽ देबै अहाँ के बाप के लगल है दुकान के पार हमरा बाप खोला देलियै दुकान आइ बाप के छी तऽ रखू ने हम कोनो उठैने से घर लऽ कऽ जाइ छी अच्छा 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 कर छी बड़ अहाँ करे है खाली। देख तऽ केहन मौगी छै लोक कहै छै हे भगवान हमरा हमरा दोकान मे ग्राहक आबे आ ई कहै छै कथी लाबै छी कथी लाबै सामान ले लाबै छी चोरी कर लाबै छी अहाँ दोकान मे या एहन ग्राहक हमरा नहि चाही बुझलियै हमर सामान हम तोड़ फोड़ तते हमरा पगला के छोड़ देने है इसका तऽ पागल तऽ होइ छै तऽ चल जा पागल खाना आ तू जो ना हमरा दोकान में हुरिया नहीं ले रहे हम हुरिया का अच्छा है मां बाप हमर देलक आ भऽ गेल तोहर दोकान हैं मर्दवा से गला ब्लैक किस लागो छै लिपस्टिक से खोला लागो छै मर्दा दे कट जो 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 हमरा दोकान से जो जो मैं कथि कर छोड़ दो दोकान तोरा छोड़ तोड़ फट के बिला जो भाषा ले कथि तोहर हाथ छोड़ किया छोड़बो तोहर किया तोहर हाथ छोड़बो से पहिले अपन हाथ के छोड़बो जो तो अरे से निकल जा हमरा दोकान से निकल जो तो सुन पे जो निकल तो जल्दी निकल, जल्दी निकल, जल्दी निकल। नहीं देबो सामान। ई निराशी कहाँ गए? हमरा से के फसवे लाबै छी अपना से में नहीं नहीं से हमरा नहीं होते। निराशी कहाँ गए? तो हो भाई पैसे उठ के छोड़ दे, भाग भाग भाग। निराशी कहाँ? ला शर्म नहीं होया। तो कहाँ तोरा बाजार घर पर तो कोड़ी फूट टूट के तोरा टूट के अपना घर से मार दे बेसन भी देखला अपना मर्दाबा पर, अपना मर्दाबा पर तोरा मर्दाबा तोरा के चुप ना आवे छै, सामान ले पटियावे ले आवे छै, पटियावे ले। निर्लज्ज व्यक्ति के हाथ में पैसा दे छै। ना बर्बाद ना ना कर छै। तू ना आया हमरा दुकान पर, बुझे? मने लगे भागा त सब की भागा थू करे या तो चल उड़ के देखो त ई सबटा सामान के केना को राखि देलक। आ तब ल जाय उठा उठा के उधारी अपन से आबे का कर गाछी चल गेल छै। अपन से नहीं कमा के आ दोसर मर्दबा का आबै छै, लिपस्टिक लगा लगा के देखा ले, बिंदी लगा लगा के देखाबै ले। निर्लज्ज हमर सा कुत्ता हतै दुआरे मरे वाली कहाँ के रहितम मरकी भी मर जतै से। निर्लज्ज के लाज शरम जे कहै छै जे गाल वाले जीत जाइ छै आ माल वाली हारि जाइ छै। हमर दोकान से हमरा हकमा देलक लड़त लड़त। आई निर्लज्ज के कोनो चीज के ठेकान नहीं है। पति बेशर्मी कहाँ के रहितम। हे भगवान, हे भगवान, कोन मर्दबा कपार में से गेल? एकरा चलते हम कतौ केने छी। बाप रे बाप।